चले गे दीदी पले लाई चिकल नाम कलबई गे है गे चले गे दीदी पले लाई चिकल नाम कलबई गे आ पढ़ी लिखी के अक्षर वाला काम कलबई गे है गे पढ़ी लिखी के अक्षर वाला काम कलबई गे। हे बउआ। हाँ। हमरा ला 2 रुपया है, हम अजमुल्ला किनबे। हम ला देबी ना दीदी गा अजमोला। एगो तू लिहे एगो हम लेब के। हाँ चल चल। ए, दीदी हमरा अजमोला खाली ते हम ला देबी ना दीदी। हाँ, दे, हाँ। बैठ रे। ओ मम्मी। दुनू भाई बहन घेटा जोरी कर के कहाँ जाय छी रे? कहलियो मम्मी क्या दिन भ गेल छलै स्कूल गेला आ चल जी खिचियाइत रहै छथुन आ ओने तो परीक्षा नजदीक भ गेलै ना आ पढ़बै नहि तऽ परीक्षा में कथी लिखबै हम? सही बात मम्मी, तू घर के काम काज में लगा दे छी के हम पढ़ा नहीं पाबै छी, हम परीक्षा में कथी लिखबै? चल गे दीदी स्कूल के लेट भ रहल छै चल। एम्हरा दुनू गछरा रे गछरी नहीं सुनाय हो नहीं सुनाय हो दुनू के हमर बोली तोरा कान तक नहीं जाय हा गिर पोछी के हां तोरा काम काज में लगा दे छी घर के तो पढ़ाई छूट जा हा पढ़ाई छूट जा पढ़ के कथि करबी गे कथि करबी पढ़ के? बड़ा झोटा तिराइयो झूठा नोच के सबरा फेंक देबो हम बड़ा केसी करे के। चल हमरा बहन के, चल हमरा बहन के, ए, ए, हमरा बहन के क्या बोले जा तू, ए, तू चाहे मैं चौथेली मैं जा चौथेली जगह कल भी मैं बात, ए, लोग जो बने जा नहीं कोई दिला छे चौथेली मैं ककरो अपन मैं के दल जा नहीं दो सके। अच्छा तू जा हला मैं जा हमरा दुनू भाई बहन के मालत लय जा, ए, कथी जगह तू जे जे कभी जे जे दुनू भाई बहन के लिया। अच्छा तो अब तोहर बोलियो फूटा लागला आय तू हमरा से जवान लड़ेबियो। अरे सारा धुआ टून की वाला दुनू के गर्दन चोरा पटियाली किया मार छै धिया पुता के बच्चा सब समझबै बुझबै प्यार से त मान जात किया मारे छियै? की कहै छै ना छतरपुर वाली ई सौतिन के बेटा बेटी सारा धुआ टुनकी वाला ई मोरकी वाली छौरी दुनू भाई बहिन मिल के हमरा घटा धो लेने छल। आय कते प्यार से हर बात समझावे बुझावे छै से हमरा पर दुनू लागल या चाहे हे मोगिया के मार दे। अब अही कहियो त आय केना के बर्दाश्त करियो हम या? चोरा पट्टी वाली धिया पुता के कैला मारे छियै? धिया पुता त गलती करबे करै छै। हमरा यहाँ के काम कथी छै? धिया पुता गलती करै छै त ओकरा माफ कर देबे के चाही। मारबे पिटबे त ऐसे समझ बुझ जतै। आ ई बच्चा सब त पहिले ही से दुखक मारल है, बच्चे में महतारी छोड़ के चलि गेलै। हिनकर पापा यहाँ से शादी बियाह कैले से अहाँ अयबै त बच्चा सबके नीक से रखबै, बना सोना के खेबै, समझबै बुझबै, पढ़बै लिखबै। आ अहें जे एना मारबै पिटबै त ई बच्चा सब कतऽ जेतै? हहरि जेतै। आ पहिले ही से माय टूगर है। आ अहाँके हम कहै छी अपना बच्चा लेखन एकरा मानियो दानियो, एकरा जे कहबै से करतै ई बच्चा सब। करबे नहि करै छै। अरे करबे नहि करै छै। हमरा जी का प्यार से तो कोई नहीं समझते बुझते। एकरा सबके कारण अपन देह के देह नहीं बुझै छी। 24 घंटा हम खटैत रहै छी और तब जा के हमर बात नहीं गोदानत, हमर बात नहीं मानत, गुस्सा अयतै कि नहीं अयतै? आय हम एकर माय नहीं आ से हमर हाथ पकड़ ले समझ नहीं अयतै हमरा कहियो तो। अच्छा अच्छा हम समझा दै छियै। आइयो बौआ कैला अहाँ सब बदमाशी करै छियै? आ दाइ अहाँ किया बदमाशी करै छियै? आँय किया माय पर हाथ उठा दै छियै? आँय नहीं चाची, मम्मी हमरा जे बात के हम से ओकर मानैत रहे छे, लेकिन ओ बिन सेते में हमरा दुनू भाई बहन के मारैत रहे, पढ़ल आने जाय देत रहे, घर के पूरा काम काज करबैत रहे। अब आए कहू तो चाची पढ़बै नहीं तो परीक्षा केना के देबै? ओहो चाची जय बात हमर दीदी कहैया की बताबू आगे हमर मम्मी हमरा दुनू भाय बहिन के देखे न चाहे छै। हलो बेचा मारत पीटत आयत बे नहीं कहत कि गोल के काम काज कल आ पढ़ाई लिखाई नहीं करे के छै। अपने टटका बना के कह दे हमरा दुनू भाय बहिन के बचिया दत खाइला। अब आए कहियो चाची तैयो हम कुछ नहीं कहत रहे छियै, जे जे मैं कहलक चाहे चाहे केलहुँ दुनू भाय बहिन। अब हमरा पढ़ाई नहीं देते तो अब आए कहियो। तब कथी लिखबै परीक्षा में कोना के पास हेबै? हमरा खाली माला तऽ दुनू भाय बहिन के। पंछी को पर आ गया है, पर आ गया है पंछी को, लेकिन पर काटना भी आता है हमको, आता है काटना पर हमको। सबटा खिस्सा कही आ यहाँ रख तो तोरा यहाँ खिए तो पिए तो गो अहिया अंगना में नहीं हम लोग तिलक और लोल के दे दो तो फेर कथी ला अहिया खाए ला मांगे ला हमरा। देखलिए चाची, देखलिए अहाँके सबटा बात कहला चुनि गेलै। अब हम दुनू भाय बहिन अंगना जेबै तऽ हमरा दुनू भाय बहिन के बड मल मारतै, गोल में बंद कऽ के मारतै। नहीं डरा बौआ, नहीं किछु करतै। हम सब जे रखब तऽ की कहतै गाँव टोला में जाके हमरा बच्चा सबके चढ़ा बढ़ा देलक, सिखा पढ़ा देलक, हमरे सबके गार पड़तै। जाओ किछु नहीं करतै, कते दिन डरा के न्यू न्यू रहबै? आ जाओ घरे जाओ। नहीं चाची, हम अंगना नहीं जेबै, एना हमरा दुनू भाई बहिन के बड़ मार मारते। हमर भाई के मारत रहे तऽ हमरा बड़ा दर्द होइत रहे चाची। बौआ जाओ अहाँ सब घरे जाओ, आ नहीं घरे जाओ तो स्कूले जाओ। नहीं चाची, अब स्कूल के टाइम काल अले, अब जब तो चल जी हमला सबके माल ते लेट भ गेलै ना, आ गोलो ने जा सकै छी, गोलो भल जायब तऽ मम्मी मालत। अब कतऽ जइए चाची, आइ कहियो ना। हे भगवान, एकरा सबके अपना आंगना लऽ जेबै, खुअबै पियबै तहुला सुनते तऽ हमरे से झगड़ा लड़ाई कर। हम की करिए? कहै छी बौआ अहाँ सब स्कूल नहीं जाए तऽ जाओ घरे, कोनो कोनो काम काज कऽ देबै, नहीं मारत पीटत। जाओ। चाची मारती तऽ नहीं? नहीं नहीं मारते, कुछो नहीं करते। जाओ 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 दोनों भाई बहन जाओ चल घरे जाओ। दीदी चल, अखन तुम चल है मम्मी, आ जाके काम कऽ देबै ना तऽ शायद नहीं हो मालते। हाँ, चल चल चल। हे भगवान, एगो के धिया पुता नहीं होय छै त गंगा कमला जाय छै, की की नहीं करे छै एगो बाल बच्चा ला। एहि के त सुंदर दुनू धिया पुता है नाना, आ तेकरा मौगी मारत पीटैत रहे, देखेला नहीं चाहे मौगी बड़ा हर जाय मिर्चाई है क। गा दीदी, गा दीदी, गा मला हाथ ना चलिया, गा ना तो माल ना गा। नहीं बउआ, हम तोर हाथ नहीं छोड़बा ना, तोरा मार देतो। गा दीदी, गा दीदी, गा मला हाथ ना चलिया, गा मैं तो मैं माल देत गा, मैं माल देत गा। नहीं भाई, तोर हाथ नहीं छोड़बो, हम माई के तोरा नहीं ल जाय देबो। चल रे। गा दीदी, गा, गा मला बचा ले, गा गा दीदी, बचा ले, गा बचा ले भाई, तोरा मार देबो, मार देबो तोरा। गा दीदी, गा गा दीदी। मौगी के कष्ट नहीं है। चल चल। हाँ चाची ठीक है, चलो ना हमर भाई के बचा लेना, हमर मम्मी मार देते। चल चल। हे चाची आई रूम में चली, हम इतने अरे कहाँ है ये रूम में, कहाँ है कोई? कल पुर के मैं हमरा बुझाय हमर भाई के, हमर भाई मार दल के बाप का है के हमर भाई का मम्मी, हमर भाई का है? कहू ना मम्मी, कहू ना मम्मी प्लीज हमर। चलो पटेल, देखियो ना ई कोने छे, एकरा भाई के हम मारलिए या? हां के कहला? इहा गेले कहे कि काकी जल्दी से नहीं चलो, जे हमरा भाई के हर मम्मी बड़ा मारे छे, मर जेते, त दौड़ते एलिए। ई त एक नंबर के हरा संखनी अपने छैहे और हमरो बदनाम केने रहैया। उ छोरबा गेले पढ़े ला स्कूल और से हमरा दिया कहे कि हमर भाई के मारलो। हा अब कहियो ना छतरपुर वाली, कहियो वही। आय ई चाहे है कथी कि हमर घर से भाग जइयै, भाग जइयै घर से त कह ना के धोती मुंह खोल के कह ना। ये कते अहाँ झूठ बोले छे, बड़ा झूठी छे। अहाँ के भाई गेला पढ़े ला, अहाँ के जो हमरा भाई के मारला का आय ई बेचारी कते नीक है, कते अहाँ सबके मान दान करे बना के खिबै पिबै, आ तब ई बेचारी के इल्जाम लगबै छी अहाँ सब। नहीं चाची, ये हमर भाई के मारल के का, ये घर में मारल के, बचा ले हमर चाची हमर भाई के प्लीज, भाई के बचा ले चाची, बचा ले प्लीज। देखै छियै बिना मतलब के डरामा। जब हम कहलिए छोरा स्कूल गेलै और तब जे हमरा बारे में ते झूठ मूठ बजै ला छतरपुर वाली, अब अहीं कहियौ केना के घर में रहबै? आय एकरा सबके खातिर अपन देह हम तोड़ लै छी, काम काज करत करत भोरे उठ के खाना पीना बना के दै छी, से हमर नाम जस नहीं। ये सब तेल है ताई के मतलब कि अहाँ सब उछनर करबै? आँय अपन माता मरिए गेल चलिए गेल, आँय आ इहो बेचारी ते ओकरा उछनर कर जा देबै अहाँ? आ चल जा त के बना सोना के खियाए? खाली झूठा साँच बोलैत रहै छी अहाँ सब। हम सब तऽ कहै छलियै कि दैया के देख चौरा पटियाली बड़ा बदमाश है, सबटा बेटा बेटी तले ओकरा मारे है पीटे है, मगर आइ देख लेलियै बेचारी ओकरा में कोई गलती नहीं, सबटा गलती अहाँ सब है। अहाँ सब जे मारे पीटे के नाटक कऽ के ओकरा भगा दिए त से। लछतरपुर वाली कतबो कऽ धऽ दिअ लेकिन तैयो हमर नाम जस नहीं। सौतेली में सब दिन से बदनाम है, बदनाम रहते सतबा छियै ना, तें दुआरे अते आइ गुटबा है हमरा लक, तें दुआरे अपनो माय के बारे में एना कहितियै कहीं कहियौ त आँय हम तऽ बदनाम छी ओहिना ओहिना। ये चौरा पट्टी वाली कतबो जे ई सब चाहत अहाँ के फंसा दी, जे अहाँ फंसे वाली नहीं छियै, सब दिन अहे के आसरा होतै एकरा सबके। एकरा चक्कर में हम तरकारी चूल्ही पर छोड़ के चलि एली, हमर तरकारियो सबटा जरि गेल होतै। भग जागन पद फसली। चोट लगे भाई को बहन को दर्द होता है, भाई बहन में अक्सर ये होता है, होता है, होता है। अरे वाह नंदिनी दाई, तोहर खूबसूरती के राज तो ई केस होने बड़ा सुंदर, लेकिन तोहर केस जे बात छै, अगर एहि केस में हम पेट्रोल छीट के आगि लगा दिए तो केहन लगतै? तू टकली भऽ जेबी। तोहर भाई की, तोहर भाई के भेज दियो हम ऊपर, तोहर भाई के भेज दियो ऊपर। चलो मम्मी। आब रहलो तोहर भाई, तो दुनू मिलकर हमर जीना हराम केने छल गे ने। आय मैं तो मरवा के मरल, तोरा सबके हमरा कपार पर छोड़ के गेलौ आ हमर माथा खाइत रहै छै दुनू। तू हमर माथा अभी सब तेलीपन के व्यवहार देखली है तू कहाँ? जखन झोंटा पकड़ के नोचबो नै आ जिंदा में पेट्रोल छिट के जे आगि लगेबो तब सब तेलीपन के मतलब तोरा समझ में एतौ। जहिना भाई के मर के जे भेजलियौ ऊपर तहिना अब तोहर बारी छौ। मर गला जब छोड़ ना मम्मी, मर जाएब। मर जेबे अगे यहाँ हम चाहै छियै। दुनू भाई बहिन के बड़ा प्रेम छलै ना, भाई के तो ऊपर पहुंचा देलियौ, लेकिन अब अब तो तोहर बारी। गुंडी कही के नहीं तन। मम्मी, गे तोहर अभी कहाँ दशा भेलौ? तोहर दशा तऽ आब होतो, आब जतऽ तोहर बियाह छौ ओतै तोरो भेज देबो। तड़पा तड़पा के तोरा मारबो, एहन मौत देबो, एहन मौत देबो ताकि तोहर मौत देख कऽ देखऽ वाला के रूह काटि जेतै, रूह। दर्द होइ हा, दर्द होइ हा। तोहर भाय के एहने छटपटायल छलै एहने, लेकिन तैयो ओकरा ऊपर भेज देलियौ। अब तू तोरा पहिले तो अपन भेला रोने बने खोजबी, ओकरा तैयो नहीं मिलतौ, तैयो नहीं। छी कहीं कने तन काट बनल छौ हमर जिंदगी में, काट बनल छौ। दर्द होइ छ, बड़ा दर्द होइ छ, चोट लगै छ, चोट लगै छ मम्मी जरूर। अहिना चोट हमरा दिल पर लगैया जब तू दुनू भाय बहिन जे हमरा कुछो कहै छलै तऽ अहिना चोट। तऽ अपन दर्द के हिसाब तऽ लेबो ना, लेबो ना। जा छी कहीं के। भाई, तू कतऽ चलि गेला हमरा चलि के? मम्मी, हमरा चलि के कतऽ चलि गेला? मम्मी, अहिया ना हमरा चलि के कतऽ चलि गेला? हमर भाइया के हमरा से छीन लेलकै। घर के काज करैत करैत हमर हालत खराब हो गेल। अब हम अपना घर वाला के कहै छियै कि एगो नौकर चाकर रख लू, से नहीं, सबटा काम हमरे से कराबियो। कते काम हम अकेले करू? गेदाई, गेदाई, ई के बैठल है? बौआ ये के छी अहाँ? गेदैया, भर मुँह माटी झीटी लागल है। ई तो हमरा टोला पर के नहीं है, के है ई? कहाँ गेलू रे? कहलिए कब कहलिए बाहर में एगो बच्चा बैठल है आ बड कानी, भर मुँह माटी झीटी लगैले। माटी झीटी लगल है? के है? पता नहीं, हम न चिन्है छी। चलो तो देखिए के छे। बौआ, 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 ए ई तो चुना लाल के बहिन है। कथी भेल बौआ? कला कनी छे, की भेल बौआ? हमर मम्मी मारल के हमरा दुनू भाई बहन के। तो मम्मी मरल के तो की भ गेलै? मम्मी मारते तो घर से भाग जेतै? एहन हालत केला केले छे? डेरो नहीं, बाजे ने, की भेल बौआ? मारल के हमर भाई के घर में ढक के मार देलके, कतौ नहीं कतौ धो देलके हमर भाई के। कोई तक गोर लगे छै तोरा। डरा के नहीं, उठ, खाना खेले हा? नहीं। तोर भाई भेट जाते, खाना नहीं खेले हा? एकरा लग के चलू तो। की भेल बौआ अहाँ के भाई के? हमर भाई के हमर भाई मार के फेंक देलके ग। मार के फेंक देलकै है? अपने बेटा के कोनो केना मार के फेंक देतै? अपन माई नहीं, हमर सब तेरी माई है। हाँ, ये ठीक बात कहली। हाँ, एकर माई सोचेली, एकर पापा दोसर शादी केले, एकर माई मरि चुप गेली। बौआ, चुप, नहीं कानू। अच्छा, टेंशन नहीं ले बौआ, अब चल हमरा घरे, खाना साना खो आ नहा के एकरा दोसर ड्रेस पहिरा देबो तब। हमर भाई के खोज दियो। भेट ठीक जाते है तो बौआ। भाई चल। ठीक है, चलो चलो। यौ समतुलिया के पप्पा छियै यौ। कहली कि से एहिमे दही पड़ले छलियै, एक सेर मिठाई। कहली जाउ ने नाति नतनी से भेंटो कर लेब, आइ दैयो देबै सनेस। हये, हमरो कते दिनसँ मोन करै छल आ कि एक बेर जाइ आ नाति नातिनसँ भेँट कऽ कऽ आबी। लौ, एहि बहाने नाति नातिनसँ भेँट सेहो कऽ लेब। हँ, की करबै, बेटी जिन्दा छल तऽ 2 दिन 3 दिन पर जाइ छलहुँ हँ, भेँट कऽ कऽ चलि अबै छलहुँ, हाल चाल बुझि लै छलियै। आब ककरा पर जाउ? जाइ छी तऽ ओहिठाम जेना लगैए कि बेटी ओम्हरसँ निकलि कऽ आयत, बेटी ओम्हरसँ निकलि कऽ आयत, कहत बाबू हाल चाल नीके छल? कहलहुँ बेटी ने चलि गेलै दुनिया से, पर नाति नातिन तऽ है ने। हम अहाँ नहि देखबै तऽ ओकरा के देखते है? आ एगो धोची माय है सतेली, की करैत होतै नहि करैत होतै, मारैत होतै कि पीटैत होतै, खाय लए दैत होतै कि नहि, बताउ अहीं। अहाँ सही कहलियै, हम अहाँ नहि देखबै तऽ के देखतै? पाहुन ट्रक चलबै छथिन, महीनामे कहियो अबै छथिन, कहियो नहि अबै छथिन। आ रहलै सौतेली मायके बात, तऽ सौतेली माय कते ओकरा प्रेम करैत हेतै, कते मानैत हेतै, से हमहूँ जनै छियै आ आ दुनिया जनै छै। ताहि लऽ कऽ जाइ छी, दऽ अयबै आ भेँटो कऽ लेबै। जा। हे, कहलहुँ घरे पर रहब, एम्हर ओम्हर नहि जायब, दिन समय नीक नहि छै। हँ, हम जायब आ हैत तऽ साँझ तक चलि आयब। ठीक है। ठीक छै ने? हँ, जाइ छी। हाँ हेलो, कहाँ पहुँचलियै यौ? अरे रास्ता में छी, बस आबि रहल छी, पहुंच जायब 10-15 मिनट में। कहलहुँ तो एहि बेर घर पे क्या दिन रह के विचार छै सरकार के? अरे मालिकवा के कहि देलियै हन कि एक हफ्ता से कम में हम नहीं आयब, आ एक हफ्ता के बादे जेबै, बुझलियै? आ एक हफ्ता के बाद जेबै, ओहिके बाद सिलीगुड़ी गाड़ी लऽ कऽ जाइके छै हमरा। आब अहाँके जते दिन मर्जी हुए ओते दिन रहि सकै छी, कियाकि आब कोनो दिक्कत नहि छै, आब जगह पूरी तरह से खाली भऽ गेल छै। नहीं समझलहुँ अहाँके बात। मतलब ई कि धिया पुता तऽ स्कूल चलि जाइ छै और हम अकेले घर पे रहै छी, अकेले रहै छी तऽ मन नहि लगै छै, और अहाँ जे आबि जेबै तऽ मन लगतै ना। अरे पहिले घर तऽ आबऽ दिअ। आँय, अहाँ कहबै तऽ नहि हेतै तऽ एक हफ्ताके छुट्टी आगे बढ़ा लेबै, नहि हेतै तऽ एहिबेर गाड़ी लऽ कऽ नहि जेबै गुवाहाटी। तऽ ठीक छै, आउ अहाँ। के छियै अहाँ? नहि चिन्हलहुँ। अहाँसँ पहिने एहि घरमे हमर बेटी बसै छलै, बड़ा धूमधामसँ बियाह केने छलियै, लेकिन लेकिन भगवानके नहि मंजूर छलैए। भगवान अपना लग ओकरा बजा लेलखिन, अपना लग बजा लेलखिन। अच्छा, तऽ जे मरि गेलै हमर सौतिन तेकर बाप छै ई बुढ़बा। बेटी तऽ मरि गेलै, तऽ आब ई बुढ़बा की करऽ एलै यौ? कहलहुँ जे कनि हमरा नाति नतनीके बजा दिअ ने। ओकर नानी दुनू ला सनेश भेजलकैए। हमरा नंदिनीके दही बड़ पसन्द छै, तऽ ओकर नानी दही पौर कऽ भेजलकै, कहलकै ई नंदिनीके दऽ दै लए। आ हमरा नातिके मिठाइ बड़ पसन्द छै, रसगुल्ला, तऽ ओकरा ला ओकर नानी रसगुल्ला देलकैए। कनि बजा दिअ, देखतै तऽ बड़ खुश हेतै जे नाना आयल हँ, नाना आयल हँ। कनि बजा दिअ। ते नाति नातिन से मिलै एलियै, ए बुढ़बा के तऽ पते नहि छै कि एकर नाति गेलै ऊपर रसगुल्ला खाइ लए, ओ तऽ मरलै सरधुआ टुनकी वाला गेलै और बचलै ओ छौरिया, तकरा तऽ ठूठी पकड़ि कऽ ओ दशा केलियै रगड़ि कऽ और भगेलौ घर से, पता नहि कतऽ मरैत होतै भटकैत होतै। अरे बुढ़बा पूछे अपन नाति नातिन के बारे में, अब एकरा की कहिए? एकरा तऽ नहि कहि सकै छी, नहीं तऽ जाके केकरो कहि देतै ई बात। बाबूजी गोर लागै छी। खूब खुश रह। जहिना तोहर बेटी तहिना तऽ हमहूँ तोहर बेटिए ने भेलियै। तऽ हम कहाँ कहै छियै जे तू हमर बेटी नहि छ, साक्षात लक्ष्मी छ, लक्ष्मी। अहिना हमर बेटी जखन अबै छलहुँ हँ तऽ अबै छल जेना तू गोर लगलह तहिना ओहो हमरा गोर लगै छल। कहलियै बाबू हम भात चढ़ा दियै, दालि भात तरुआ बना लेती, दूगो पापड़ तैर दितियै, खा कऽ जइहा। कहलियै तोहर बोली सुनि कऽ हमरा पेट भरि गेल, पेट भरि गेल। आ तऽ बात एहन छै बाबू कि नंदनी और सुनाल तऽ पढ़ऽ गेल छै स्कूल। स्कूल गेल छै? हाँ, ओ सब एक बेर 4 बजे एतै। अच्छा कोनो बात नहि, पढ़ऽ दहक, पढ़ऽ दहक, पढ़तै लिखतै तखन ने मनुख बनतै। एकटा काज कर, हँ हम चलै छी, दोसर दिन आयब कहियो, हँ आ भेंट कऽ लेबै, ई दुनूके दऽ दिहक। अच्छा ठीक छै, हम बौआ सबके खिया देबै। हँ। ई रसगुल्ला और एहिमे की कहलखिन, दही? दही। अच्छा ठीक छै। कहिया कि नानी देलको या बौआ। ठीक। आ कहलियै दैया हमरा नाति आ नतनी पर कनि ख्याल रखिया। बाबू। ओकरा कखनो जे छै से अपन माय के याद नहि अबे, अब तऽ तोही ने माय भेल। हाँ हाँ, ओकर ख्याल तेहन रखै छी कि पूरा दुनिया याद रखते। अच्छा ठीक छै। ठीक छै, जा। ठीक छै, चलै छी हम। आयल छलहुँ हँ कते शौकसँ जे नाति नतनीसँ भेंट करब, लेकिन स्कूल गेल छै, आइ भेंट नहि भेल। हम एकरा की करबै? अरे ना ना, एकरा तऽ आब हमही खा लेबै, कियाकि घरमे तऽ कोइ छै नहि। ओनाहितो हमर राजा जी अबै छथिन गाड़ी चला कऽ। ये सखी लाले ब्लाउज बाला ले सरिया, हमर सैया चलाबे डीजल गरिया। घर पर जेबै आ दुनू जे हमर देखतै बेटा बेटी तऽ बड़ खुश हेतै, कहतै बाबू आयल हन। एँ आ लऽ जेबै दुनूके, लऽ जाकऽ बाजारमे बाबू। कपड़ा लत्ता खरीद देबै। बाबू। आँ? तू काज पर से आबि गेलह, हमरा लए कथी लऽ के जाइ छै घर पर? हे भगवान, हे भगवान, ई तऽ हमर हमर बेटा चुनालाल के आवाज छै। इम्हर कतऽ छै ओ? हैं? चुनालाल ई अकेला अकेला ई वन में की कऽ रहल छै ई? आ हे भगवान, ई केहन भेष भागा बनेन छै? चुनालाल बेटा, बेटा तोरा तऽ स्कूल में नाम लिखा देने छियौ ने, आ कहलियौ तोरा मोन दिल लगा कऽ पढ़िहें, आ बेटा रे पढ़ि लिख कऽ तू अपन पप्पा के नाम रोशन करिहें, तऽ हमर हमर बेटा, हमर बेटा एतऽ किया छै? चल चल, तोरा घर पर लऽ जाइ छियौ, लऽ जाइ छियौ हम, चल। कोनो बात भऽ गेल हेतै, चल चल। बाबू, अब हम कोनो घर नहीं जब, कोनो स्कूल पढ़ै लए नहीं जब। हमर एक सपना जे छलै पढ़ लिख के तोहर नाम रोशन करी, उ सब सपना सपने रह गेलै। मम्मी के मन चले कि हम एहि दुनिया में नहीं रही, तो ई दुनिया छोड़ के हमेशा हमेशा के लिए हम चल गेलिया। ना ना बेटा। हम तोहर सबका साथ छोड़ दिलिया बाबू। अरे पगला, केहन बात कर रे रे? हम केकरा लए कमाइ खटाइ छी? ई हमर सर संपत्ति, ई धन भी सब केकरा लेल छै बेटा? बेटा, केहन बात बाजै छै ना? अरे अरे, तोरे सब खातिर ना शादी हम केलिए, तोरे द्वारे ने हम नवकी मम्मी आनलियो कि नवकी मम्मी एतो तो तोरा देखभाल करतो, खाना पीना बना कर देतो, कपड़ा लत्ता धो कर देतो, हमर बेटी नंदनी के देखभाल करत, और तू केहन बात कर रहल छै बेटा हमर? रे बेटा, हमरा धन दौलत किछु नहि चाही रे बाबू, हमर असली संपत्ति तू छै। बाल बच्चा ही माता पिता के सबसे बड़ा संपत्ति होइ छै। तोरे दुआरे तो हम गाड़ी चलबै छी, एक एक महीना घर से बाहर रहै छी, जो तो सा कमा खटा के आब तो तोरा नीक से पढ़ा लिखा सकी, नीक कपड़ा लत्ता दी और अपना बेटी नंदनी के धूमधाम से शादी करी। बेटा बेटा, चल घर। चुनालाल, चुनालाल, चुनालाल बेटा, चुनालाल। ई अचानक की भऽ गेलै? एना तऽ कहियो नहि होइ छलै हन। बुझाइया हम, बुझाइया हम पागल तऽ नहि कहीं भऽ गेलियै? अरे, हमर बेटा स्कूल जेतै कि रास्तामे किया रहतै? हमर बेटा थोड़े छलै हन ई। ना, हमर बेटा घर पर हेतै। हमर बेटा नहि भऽ सकैए, हमर बेटा नहि भऽ सकैए, हमर बेटा। हे भगवान, हे भगवान, ई सच नहि होय, ई झूठ होय। कहलकै दुनिया में नहीं छै, कहलकै दुनिया में नहीं छै। अहाँ हमरा बेटा के किछु नहि भऽ सकैया। पूरा दुनिया में आगि लगा देबै हम, घर दुआर सब खत्म कऽ देबै, सबके मारि देबै हम। हमरा बेटा के किछु नहि हेतै। हमर बेटा, हमर बेटा, हमर बेटा घर पर हेतै, घर पर हेतै हमर बेटा। आबै छियौ बेटा। या समदलिया के पप्पा, या या उठो ना, देखो ना बाहर नंदिनी आयल। नंदिनी काने बाहर, चलो ना। नंदिनी आयल छै? हाँ। काने छै? हाँ, चलो ना। आ, कतऽ छै? नंदिनी। बौआ नंदिनी, की भेलौ? गे, गे, की भेलौ? काने किया छै गे? काने किया छै गे? हम तऽ तोरा एहिठाम गेल छलियौ या तऽ कहलकै जे स्कूल गेल छै। नाना, हम स्कूल नहीं गेल छले। हमरा मम्मी तू अपना घर से भगा देलके, चुनालाल के मार के कतऽ ने कतऽ धऽ देलके नाना। चुनालाल के मारि कऽ कतौ धऽ देलकै? आइयो अहाँ तऽ कहलियै कि स्कूल गेलै चुनालाल, ई नंदिनी की बोलि रहल छै? ये ये हम पुछलियै आ कि चुनालाल आ नंदिनी कतऽ छै, तऽ कहलकै कि स्कूल गेल छै, तऽ हमहूँ बुझलियै कि हँ स्कूल गेल हेतै। कहल गे माय, गे माय गे, हमर नाती के मार के फेंक देले। देखलियै, हम बोले छलियै अहाँके कि जाओ हमर दुनू नाती नतनी के लियाओ, हम अपने यहाँ रखब, पर अहाँ हमर बात नहि मानै छलियै। ए अहाँ नहि कानू, किछु नहि हेतै हमरा नाति के, किछु नहि हेतै। कहलियै बौआ गे नंदिनी, ये किछु नहि हेतै हमरा, हमरा नाति के किछु नहि हेतै। कहलियै, कहलियै बौआ, तू चुनालाल के खोजलही? हौ नाना, हम सब तर खोजले, हमरा कतौ नहि भेटलै गे चुनालाल भाई। कतौ नहि भेटलो? यौ, अहाँ मुँह की ताकै छी? एकरा लेके अहाँ जाओ हमर बेटी के सासुर, आ नहीं मिला तो पुलिस में जाके कंप्लेन करू। नहीं नानी, हम नहीं जेबै ना, हमरा माय मारते, हम नहीं जेबै घरे। हम जाइ छौ रे गए, गए हम छौ रे सब बच्चा। चल, ए जे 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 कर जेतै हमरा नाइट के मारि के फेंक दे। चल चल। गे दाय, गे दाय, कैला पहुन में बियाह कैले, हमर नाती के मार देले। पता नहीं कहाँ फेंकले होते, नहीं फेंकले होते, की कैले नहीं होते, उ धोती के नीक नहीं होते। लोग जब काम काज पर से घर आबै छै तऽ हंसी खुशी आबै छै, मन मिजाज शांत रहल। लेकिन अहाँ जखन चल तखन से माथे पर हाथ पर सोचै छी, की सोचै छियै? अरे सोचनाइ उसनाइ छोड़ू, लिअ पानि पियू। हटाउ, हटाउ, हमरा नहि पानि पीबाक यऽ, नहि पानि पीबाक यऽ। काज पर से जखन भी हम अबै छलहुँ तऽ हमर बेटा बेटी दुनू अबै छलै, बाबू बाबू पापा पापा करै छलै हन, आ दुनू में से एको गो के नहि देख रहल छी। आइ जखन हम रास्ता में अबै छलहुँ हन, रास्ता में अबै छलहुँ हन, तऽ हमरा हमरा जेना अजीब आभास भेल। हमरा एना लागल कि जेना हमर बेटा चुनालाल किछु हमरा से कहला चाहैया। अजीब अजीब भाषा बजै छलै हन। अरे बौआ सब पढ़ गेल छै स्कूल, अहाँ के समझ में नहीं आबे बात कहै छी, नहीं सुनै छियै? पढ़े लए गेल छै, पढ़े लए गेल छै तऽ कोनो बात नहि, हम ओकरा स्कूल जेबै आ स्कूल में जाकऽ जा धरि हम अपन बेटा बेटी के नहि देखब ता दिन हम चैन से नहि बैसे वाला छी। अरे सुनो। अरे चुप रहो। खाना पीना ना खाओ, बाहर से एलो हम तो कम से कम आराम से बतियाओ हमरा से। बेटा बेटी के चिंता है अहाँ के, लेकिन पागल हमर भऽ कनिको नहि। हमरा कखनो अहाँ पुछलियै कि अहाँ केना छी नहि छियै? अरे बाहर परदेश से लेकिन हंसी खुशी हमरा से दू बात बतियाओ। अखन हम कोनो बात नहि बतिया सकै छी, हम पहिले स्कूल ओकरा देख कऽ अबै छी। अरे सुनू स्कूल में तऽ। छै कि नहि छै। चुप रहू। देखी तऽ या। हमर बेटा कतऽ? हे भगवान, हमर बेटा। की यौ दीपक बौआ, चलि एलियै काज कऽ के? आइ बड़ा हम टेंशन में छी भाभी, बड़ा टेंशन में। अरे की भेल बौआ? हम जे अबै छलियै हन काज पर से, हाँ, तऽ अजीब जेना हमरा लागल कि हमर बेटा हमरा से किछु कहि रहल यऽ। हम ओतऽ रुकलहुँ, हम चूनालाल के देखलियै ये। चूनालाल के अहाँ देखलियै? अजीब अजीब मुंह कान छलै हन, अजीब रंग के वेशभूषा, और हमरा से अजीब अजीब बात करै छलै बाबू। हम चलि गेलियै एहि दुनियासँ बाबू। हम आब नहि छियै। जखनसँ सुनलहुँ तखनसँ मन हमरा घबरा रहल यऽ। अहाँ अपने बौआ चलि जाइ छै काज पर आ बच्चा सबके छोड़ि जाइ की छै। कहू भौजी? आ यहाँ हम उएह सब दुआरे, हम इएह सब दुआरे बियाह केलहुँ, बियाह केलहुँ कि हमर पहिला परिवार तऽ दुनियासँ चलि गेल, तऽ हम शादी बियाह केलहुँ कि जे कमसँ कम जे जे घरमे परिवारके अनब ओ हमरा बेटा बेटीके देखभाल करत। लेकिन पता नहि हर बेर अबै छलियै हन तऽ पप्पा हो, पप्पा हो कहि कऽ दुनू बेटा बेटी दुनू अबै छल, लेकिन एहि बेर घरो पर नहि। अजीब अजीब आ जेना दिल घबरा रहल यऽ, पता नहि। जेतै कतऽ? चुनालाल के तऽ मारि कऽ फेंक देलकै, मारि कऽ फेंक देलकै, तऽ जेतै कतऽ सँ? आ एकरा एकरा तत मारि मारलकै, घर से निकालि देलकै, घर से निकालि देलकै। बेटी हमने, बेटी, बेटी नहीं कर, बेटी नहीं कर। बेटी, बउआ, बउआ, तोरा समझे छलियो ने, कहने छलियो ने तोरा कि अपना छोटका भाई के, छोटका भाई के हर हमेशा अपना पास में रखियो। बेटी कहाँ गेला, कहाँ गेले बउआ? चुनालाल बउआ कहाँ छे बाबू? चुनालाल के मम्मी मार के कथा न कथा धो देलको, हमरो मार के घर से भगा देना। चलो तो पवन चाचा हमरा खाए पिए ला देलको, एक दिन रख बाबूजी, हम कथी ला शादी बियाह केलहुँ? बाबूजी, कथी ला शादी बियाह केलहुँ? पाहुन, अब करले की है? हम शादी बियाह केलहुँ जे छोट छोट हमर बाल बच्चा यऽ, घर में परिवार है, तो हमर हमर बेटा बेटी के देख रेख करत, पालन पोषण करत। केकरा लग कमाई चलिए बाबूजी? केकरा लग कमाई चलिए? राति दिन खटे चलिए, कहलिए अपन बेटा के पढ़ायब लिखायब, ओकरा नीक इंसान बनायब। अपन बेटी नंदिनी के, अपन बेटी नंदिनी के कतौ नीक जगह शादी बियाह करब। सब खत्म हो गेल। पाहुन, सब खत्म हो गेल। हमहूँ नहीं बुझतियै पाहुन। ओतऽ नन्ही कॉलेज हमरा ओहिठाम पहुँचल तऽ सबटा बात कहलक। हम आयल छलहुँ हँ एकरा दुनूसँ भेंट करै लए, तऽ कहलक हमरा कि स्कूल गेल छै, स्कूल गेल छै। हमहूँ बुझलियै ठीक अरे है, एक स्कूल दिन गेल तऽ हेतै, तऽ हम मरल चलि चुनालाल के। गेलियै। तो नंदिनी गेल रही हमरा बजाबे ला, हम आयल रहिए मगर कोई रहबे नहीं करे एकदम बउआ ये। हमरा बेटा के मारि कऽ ओ बहुत बड़ा गलती केलक हन। एहि नटीन औरत के हम छोड़बै नहि। नटीन औरत के हम कखनो नहि बर्दाश्त कऽ सकैत छी। ऐसे पहिले कि मनसा अबै आ हमरा बात कहे कहीं नहीं कहे, तैसे पहिले हम निकल जाइ छी, चल जाइ छी ओतऽ। अपन नैहरे में रहब, हम नैहरे में रहब। कहाँ, कहाँ चल रही, कहाँ? अपन नैहरा जाइ छी। हमरा बेटा के मारि कऽ आ तू की सोचली जतऽ से निकलि जेबै? लेकिन आइ आइ तोरे खत्म कऽ कऽ इएह आंगन में गाड़ि देबो। बच बच, हमर बेटा के की केलही तू? हट, हमरा बेटा के की केलही? बाज, हमरा बेटा के की केलही? हाथ छोड़ो, दुखाइ छै। जल्दी बाज कि हमरा बेटा के की केलही? अरे हाथ छोड़ो। हट, हट जल्दी। हाथ तो सुनो नहीं, बात तो सुनो हमर बात। हट जल्दी, तू हमरा बेटा के की केलही? की केलही हमरा बेटा के? मार देलियै हम, हाँ मार देलियै ओकरा, दुनिया से खत्म कऽ देलियै। अरे किया नहीं करबै? शादी बियाह तऽ जरूर अहाँ से केलहुँ हम, जरूर केलहुँ, लेकिन हर हमेशा हमरा मन में एकेटा बात रहै छल कि ऐसा तेली बाल बच्चा ला जाके कर रहल छी हम, से कहियो हमरा अपन माय कहि कऽ नहीं बुझत। अपन माय हमरा वएह कहत जे हमरा कोख से जन्म लेत, और जे बच्चा हमरा कोख से जन्म लेतै एकरा सब ही जर जमीन सब कुछ आधा का बांट के ई छोड़बा लऽ लेतै। ताहि दुआरे सोचलियै किया नहीं एकरा रास्ता से हटा देल जाए। ताहि दुआरे ओकरा हम मारि देलियै, दुनिया से खत्म कऽ देलियै, ताकि आब सारा जर जमीन जे हमर संतान होइतै ओकरे रहतै। ताहि दुआरे। भगवान, गलती तोहर नहीं छो, गलती हमर छो कि हम दोसर साथी केलो। भौजी, अगर हम नहिते रहितो तो ठीक छल, मुदा दोसर शादी कऽ कऽ आइ आइ हमर बेटा ई दुनिया से चलि गेल बेकसूर। ओकरा की अपराध छल? की अपराध केने रहे ओ? की अपराध केने रहे? तू हमरा बेटा के मारि कऽ, हमरा बेटा के मारि कऽ तू सोचलही कि अपन बेटा के घर के तू राजकुमार बनाबही। लेकिन एगो कहावत में छै, कर भला तो हो भला और कर बुरा तो हो पर हो बुरा। तू बुरा हमरा साथ केलही, हमरा संतान के साथ केलही, तेकर परिणाम तोरा भगवान देलखुन बुरा। आइ कह कि आइ डॉक्टर तोरा की कहलको? डॉक्टर एकरा ई कहलकै कि कहियो न माँ बनि सकै छै और हर हमेशा के लेल बाँझ रहतै। आई अगर हमर उहे बेटा के, उहे बेटा के तू अपन बेटा समझ क आई जा घर ओकरा पोसती पालती, ओकरा देख रेख करती, तखन जाकर उहे बेटा से तोहर नाम उजागर होइतो। लेकिन तू ओकरा साथ हमेशा सौतेलापन के व्यवहार केलही, हमेशा हमर बेटी के साथ तू सौतेलापन के व्यवहार केलही। आई हमर बेटी, आई हमर बेटी अपनो मैं से ज्यादा, अपनो मैं से बढ़ के तोरा मैं समझे चलो, लेकिन तू हमर बाल बच्चा के कहियो अपन नहीं समझले, कहियो अपन नहीं। दूर भजो हमरा नजर से, दूर भजो। ऐसा पहले, ऐसा पहले कि तोहर लाश गिरा दियो घर एहि आंगन में, एकर दूर भजो। हमरा तोरा कोनो रिश्ता नहीं छै, कोनो रिश्ता नहीं। आइए अरे। ओतना टा के बच्चा के मारलिए त अहाँ के करेजा नहीं कापल? आँय, केहन भऽ गेली? आँय, कहियो जे पूछै छली तऽ कते अहाँ कहै छली बाप रे बा ई करै छी ऊ करै छी, एना रखै छी ओना रखै छी, इहे रखलियै। आँय, अरे सतुआ बेटा छलै तऽ की भऽ गेलै? ओकरे मानदान करतियै, ओकरे पोसतियै पालतियै, पढ़ैतियै लिखैतियै तऽ बड़ हो कऽ ओहे ने अहाँके माय कहैत आ ओ अपना मम्मी, बेटा के दर्जा दी। निकल बेटा सब, निकल जब बाले बच्चा हमरा नहीं रहते। चल निकल, चल निकल एतऽ सब, चल जो। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए केहन जुग जमाना आबि गेलै, केहन जुग जमाना आबि गेलै। आब लोक, आब लोक लोक पर भरोसा केना करतै? जब पहिल परिवार इंसान के गुजरि जाइ छै तऽ लोक दोसर बियाह करै छै ई सोचि कऽ कि ई जे परिवार हैत तऽ ई हमर बाल बच्चा के समेट कऽ राखत। लेकिन उ सौतेली में सौतेलापन के तरह अगर व्यवहार करते बाल बच्चा के साथ, बाल बच्चा के साथ एहि तरह के गलत व्यवहार करते तो बाल बच्चा केकरा पास में जेतै? ताहि दुआरे हाथ जोड़ि कऽ अहाँ सबसँ विनती करै छी, जेहन गलती ई केलखिन हन एहन गलती अहाँ कखनो नहि करब। दुनिया में एगो सौतेली में गलत कर, काम करै छै और दुनिया के हर एक में बदनाम भ जाइ छै। सौतेली माय के नाम सुनते ही लोग समझै छै कि जरूर इहो सौतेलापन के तरह व्यवहार करतै। जरूरी नहि छै कि हर सौतेली माँ एहने रहै छै, लेकिन किछु अखनो अपना समाज में एहन एहन औरत छै जे एहि तरह के सौतेलापन के तरह व्यवहार करै छथि और बाल बच्चा के ऊपर अत्याचार और शोषण कऽ कऽ एक दिन ओकरा मारि दै छथिन। लेकिन अपना समाज में ई घटना दोबारा नहि हेबाक चाही, दोबारा नहीं हेबाक चाही। दर्शक बंधु, अगर अहाँ सबके वीडियो पसंद आयल हुए तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करबै, वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। इएह तरह के कहानी अहाँ के चैनल पर में देखऽ के मिलत। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर इहो से एक पर एक बढ़ि कऽ कहानी लऽ कऽ हमसब फिर अपने सबके बीच में आयब। एहिसँ पहिले जय मिथिला, जय मैथिली। Thank you.